हेलो जीजाजी। हाँ साली जी कहियो। की कहने छलियै ये जांच करे लेल पॉजिटिव निकलि गेलै। की कहलिए पॉजिटिव आबि गेलै? आब की होतै जीजाजी? देखू साली जी अहाँ चिंता नहि करू, किछो नहि हेतै। अरे हम छी ने, हम अहाँके जीजाजी छी, अहाँके साथ किछु नहि हुअ देब। अरे हमर जिंदगी बर्बाद कऽ कऽ अहाँ कहै छी किछु नहि होतै? अरे कोन लड़का हमरा से शादी करतै? कोन लड़का हमरा से शादी करतै? हम शादी करब अहाँके, हम शादी करब, अहाँ कनिको नहि घबराउ, बुझलियै? आइसँ अहाँ निफिक्र भऽ जाउ, अब अहाँके शादी कराबऽ के जिम्मेवारी हमर रहत। खेसारी के साग में मार धो के बनेबै झोर, सैया हमर खेथिन कहथिन लागैया बिजोर। लबका धान कुटलिए ह ताहि दुआरे खेसारी के साग तोड़ रहल छियै। लबका चाउर के भात आ खेसारी के साग भात बड़ नीक लागैत रहै छै ठंडी में, ताहि दुआरे कहलियै तोड़ि लै छियै एक मुट्ठी आ बना लेबै। बौआ नीक मंगरुआ जकाँ छलै। नीक जकाँ बना लेबै खेसारी के रे साग। बौआ मंगरुआ, ए बमापुर वाली कनिया। कक्का कथिन कथी कहै छथिन? कहलिया मंगरुआ के देखल हन? मंगरुआ कोनो बच्चा छै जे मंगरुआ के खोजै छथिन? आब तऽ बेटा के शादी बियाह कऽ के फ्री भऽ जेथिन से नीक रहतन। ई बात तऽ नहि बाजै के चाही कनिया, लेकिन तोरे नंग बजै छिय। की कहिया तोरा कनिया, हरियरपुर में विशंबर बाबू के बचिया से हमरा बेटा के रिश्ता लगल छै। ओ लगल हाँ, छै? पूरा बात विचार भेल छै। बुझथिन। 5 लाख रुपैआ हाँ। आ एक भरि सोना हाँ। आ बुझलक अपाची गाड़ी, सबटा बात भेल छै। चलो तऽ एगो भोज जागलै, हमहूँ सब कम से कम भोज तऽ खायब। कहलिन कहिया के दिन पड़लन? अगला महीना 28 तारीख। अच्छा अगला महीना 28 तारीख। लेकिन 28 तारीख हुआ देबै तब ने। 28 तारीख से पहले हे ई सार मंगरुआ के उठाबऽ पड़तै आ अपना साली से बियाह कराबऽ पड़तै। लेकिन ई छौड़ा मंगरुआ भेटतै कतऽ? बाबू तथिया एकलौता बेटा, अले बाबू के थिया एकलौता बेटा, थादी में लेबै पतला। ए डीजे वाला जल्दी से गाना बजा दे। आ जे थाल के बेटा नचतै त मलबै पतला, आ जे थाल के बेटा नचतै त मलबै पतला। अरे तोरी के ई तो तरहवा तऽ तेसरे गीत लऽ कऽ कूदि रहल यऽ, 5 लाख लेतै रे सरवा कहीं के। तऽ हम चाहै छी अपना साइड के फ्री में बियाह तोरा से कराबी आ तू 5 लाख रुपया लेबही। अच्छा या तो तरहवा या आ तोरा हम केनाहितो के फुसला के लऽ जाय ससुराल। कते लेट भऽ गेलै बाबू, हमर थोड़तो होतै कम घर से। ए भतीजा। ए तता। ए तता नक बचा हाहू। ए चेन उतरि गेल छलै हन। ओ कहाँ गेल छला रौ? ए, धाला पिले ले देल छलियै बथवाली में। अरे वही कहीं के नहीं तन घर छौ कहाँ, घराड़ी पर आ झाड़ा फिरै छै बसवाड़ी पर। हाँ, हाँ, बुझह कि डेढ़ डेढ़ दू दू किलोमीटर चलि जाइ छै झाड़ा फिरै ले छोरा। कहलियौ कहाँ तल्ला हा? बियाह दान करबी ही? बियाह? ए बियाह करबी ही? नहीं तता, ई सब के बारे में तू नहीं पूछा, किया कि हमर बियाह लागल है अगला महीना 28 तारीख के। ओ अगला महीना 28 तारीख के? हाँ, बाबू कहल के ई सब बारे में केकरो नहीं बताई है। अच्छा। 5 लाख रुपया सेहो दऽ रहल है। ओ हाँ। कोन छौड़ी के नसीब जरल छै आँय जे एकरा से बियाह कऽ रहले हन। आ बुझक ओ आदमी देखलकै नहि, बेटी वाला देखलकै नहि कि तोतरहवा के दऽ रहले हन 5 लाख रुपया, आ केना नहि देतै? बाप में अकेले भाय में छै, भाय में जे छै से अकेले छै तऽ 5 लाख केना नहि देतै? कहलियौ सुन ने तोलै छियै, टाइम नहि है। अरे सुन ने, टाइम नहि छौ, बुझलियौ जे बड़का तू बिजी रहै छै। कहलियौ हमरा साथे चलबी घुमै ले? तोरा साथे कहाँ हो? ए ससुराल जा रहल छियै। ओ तोतलाल जा रहल था? हाँ। बहुत तऽ मोलल तऽ फेर तोतलाल किया दा छै? अरे बहु ने मरि गेलै, ससुराल थोड़े मरि गेलै। हाँ, से तऽ दिन चल ने हमरा साथे जेबे तऽ खूब नीक निकुत खेबे पीबे, बुझली? तऽ लतगुल्ला पुआ सब मिलतै? अरे तोरा खूब सुंदर से जे छै से ओतऽ मानदान हेतौ, कियाकि हमरा साथे जेबही ने, आ खान पियन में जे तू खेबही से तोरा ओतऽ भेटतौ। चल ने घुमि टहलि लिअ, ठंडी के दिन छै, घर पर बैसल रहबे। तऽ 1 मिनट रुका तू एते, कतऽ? हम आबै छियै बाबू से पूछने। बाबू से कथी पूछबी? बाबू के की पूछबी जे हम जइये घुमै लए? जाय देतौ तोरा बाबू? बाप के तू एकलौता बेटा छी, तोरा घर से नहि निकलऽ दै छौ, तोरा जाय देतौ ओतऽ? रुक, इम्हर ला, इम्हर ला। हे हे हे, ई अल्लाह। अरे रुक। एकला की करत हा? एकरा एतऽ राखि दही आ उम्हर से एबै ने तखन एकरा लऽ लेबै। ए बै तू साइकिल पर बताबा था हा अढ़ाई ठोल पैया के टेंगाली है अरे कौन तऽ तोरा जे छै से देखै छी जे घुमा कऽ हम घुमाबऽ लऽ जा रहल छियौ ससुरारि आ तू 250 के बात करै छह। एहिमे सनेस लऽ जा रहल छियै। कहलियौ हाँ तऽ हमरा ससुरारि जेबही ने हाँ। तऽ खूब नीक तोरा नीक निकुत खाना पीना देतौ, बुझलही? हम तोहर चचा भेलियौ, तोरा ले हम नीके ने सोचबो रौ, खराब कखनो सोचबै? से तऽ तत्ता बुझै छै तोरा सबके बारे में। दहिया थे हमर माय मरल, तहिया से तूहे थे हमरा बढ़िया से देखभाल करै छह। तोरा एहन तत्ता दुनिया में कतौ नहीं है। देखऽ बौआ, हम तोरा सब पाइ नहि मांगतियऽ, लेकिन बेटी के पढ़बऽ के लेल हम तोरा सब पाइ लऽ रहल छियऽ, आ जहिना तू देबऽ हमरा, हाँ हमरा पाइ हेतै तहिना हम तोरा वापस कऽ देबऽ। ठीक है काका, पैसा तऽ हम दऽ रहल छियऽ, लेकिन हमरा समय पर पैसा लौटा देबऽ। हाँ 2000 दऽ दऽ, 2000 दऽ दऽ। हाँ समय पर तू हमरा जे छै से मदद कऽ देलह तऽ हमहूँ तोरा पाइ वापस कऽ देबऽ। जा गे बेटी घुसकी, कतऽ छै गे? गे बौआ कतऽ गेल? बौआ कोन छै तू गे? की भेलौ? किछु नहि। देखी तोरा रजिस्ट्रेशन के लेल जे पाइ चाही ने, कहने छली ने बाबू रजिस्ट्रेशन करेबै, 2000 रुपैआ के व्यवस्था कऽ दिअ। हाँ तऽ हैया ले ले ई 2000 रुपैआ, आ कहलियौ बेटी नीक जकाँ पढ़ाइ लिखाइ करिहे, बुझली ने? हाँ पढ़ि लिख कऽ जे छै खूब बापके नाम रोशन करिहे। अरे बा एना किया भागि गेलै? जरूर हमरा से किछु छुपा रहल अछि। आइ जे हमर बुढ़िया जिंदा रहितै आ सुनतै या देखतै कि हमर बेटाके बियाह लागि गेल तऽ कते खुश होइतै कनिया। आब तऽ हमही ओहि छौड़ाके माय भेलियै आ बाप भेलियै। कहलिया कनिया हमरा बेटाके बियाहमे गीत नाद गाबि दिह। तहिया से काकी मरलन तहिया से कोनो काम में हम पीछा हटै छियन। आइ हम खाने बनाबैत रहै छियै तऽ एक पौआ चाउर लऽ के आबै छथिन तऽ अपने सीधा में हिनकर चाउर लगा दै छियन। आँय तरकारिए बनाबैत रहै छियै तऽ 4 गो आलू लाबै छथिन तऽ अपने तरकारी में बना के हिनका खिया दै छियन दुनू बाप बेटा के। आइ तक कोनो काज में पीछा हटलियै ना? कनिया से तऽ सब काज तू कऽ दै छह हमरा, जेनाहिते कहै छियै तोरा तेनाहिते सब काज कऽ दै छह। आँय की करियै, हम सब भेलहुँ मर्द पुरुष दुनू बाप बेटा, हमरा सबसे नहि उसरैत रहैया खाना पीना बनबैमे, नहि ओरियाइत रहैया, ताहि दुआरे तोरे अंगना चलि आबै छियौ आ तोरे कहै छियौ अपने सीधामे हमरो सीधा लगा दे दुनू बाप के। बाबू बाबू फोन जे जी कने बात कहलक ने? पाहुन के फोन छै। अल्लाह। हाँ हेलो। हाँ हेलो, कहलियन बाबूजी बहुत बहुत इमरजेंसी बात छै, ध्यानसँ सुनथिन। कहलियन जे हम एगो लड़काके लऽ कऽ आबि रहल छियै, आइ के आइ जे छै से घुसकीके बियाह करेबाक छै। ई उम्हरका सारा तैयारी कऽ कऽ रखथिन, बुझलखिन? सारा तैयारी कऽ कऽ रखथुन, हम लड़का लऽ कऽ आबि रहल छियै। की कहलियै? घुसकीके बियाह और आइ? पाहुन कोनो व्यवस्था नहि केने छियै आ ताहिमे कहै छी जे आइ बियाह हेतै, ई अचानक? अरे कोनो भी शुभ काम अचानके होइ छै, अचानके होइ छै, ताहि दुआरे ई कनिको चिन्ता नहि करथिन। हाँ बस लड़कीके तैयार कऽ कऽ रखथुन, लड़काके हम इम्हरसँ लऽ जेबै आ चट मंगनी पट बियाह कऽ कऽ इहो फ्री भऽ जाथुन। तैयो पाहुन नहि लड़काके देखलियै, लड़का की करै छै नहि करै छै, कतऽके छै, हँ कोन गोत्रके छै, आँय कोन गामके छै, से सब किछु नहि देखलियै आ अचानक जे छै से कहै छै जे आइ बियाह हेतै, से केना हेतै? अरे खर खानदान गोत्र सब हम पूछि लेलियै हन, हमरा पर भरोसा छन कि नहि हिनकर दामाद लगबन। आँय आ दामाद जे छै से एगो घरके हिस्से होइ छै सारा चीज। अरे हम हिनका ओहि मुक्त करऽ चाहै छियनि टेंशनसँ। आँय जर जुआन बेटी घरमे छनि, नीक लगै छनि। आँय आ हिनका पास दोसर बात, हिनका पासमे एते पाइ कौड़ी छनि, 5 लाख 10 लाख रुपैआ, कि काल्हि जाकऽ जेथिन बड़का बड़का घरमे अपना बेटीके रिश्ता लऽ कऽ। आँय छनि हिनका पासमे 5 लाख 10 लाख रुपैआ? से 5 लाख 10 लाख रुपैआ जे रहत रह पाहुन तऽ बियाह तऽ हम कऽ देने रहितियै घुसकीके ने। जब नहि छनि तऽ कथी लए दिमाग ज्यादा लगा रहल छथिन? सुनथुन, जेना जेना हम कहै छियनि तेना तेना करथिन। आइ के आइ बियाह करेबाक छै एकरा, बुझलखिन? एकरा तैयार कऽ कऽ घुसकी के रखथिन आ इम्हरसँ लड़काके लऽ कऽ अबै छियै, धोती धोती सब रंगि कऽ रखथुन, एकरा दुनूके लऽ जेबै मंदिरमे आ चट मंगनी पट बियाह करा देबै। ठीक छै पाहुन, जँ अहाँ कहै छियै तऽ हम सब व्यवस्था कऽ कऽ रखै छी। थाल हमर तत्ता कखन ते मोबाइल पे बतिया रहल है हैं ई थाला हमरा थोथला लऽ दे रहल है ई थाल विदेश लऽ ला जा रहल है पूछै छियै विध के सामान में भऽ गेलै दुइ ओ, भऽ गेलै चाचा। चाउर भऽ गेलै धान भऽ गेलै ई ओ सब एते देर लगेबा तऽ हम राखै चलि देबा तन तैयारी कऽ के रखते रखते ए, की भेलो की भेलो भतीजा तू हमरा थोथला लऽ जाइ था कि विदेश लऽ जा रहल था तखन ते तू मोबाइल पे लगल था हासन आय हो नहि बौआ रे ओ बतियाइ छलियै तोरे बारे में कहै छलियै हन कहलियै कि जे सारा चीज तैर कऽ रखऽ लए बैस बैस भतीजा बैस कहलियै कि जे तैर भुजि कऽ रखै लए लड़का बहुत बिजी छै आ तुरन्त ई लड़का निकलि जेतै एक घंटा में खा पी कऽ ताहि दुआरे उएह तरुआ के नाम गिनबै छलियै हन कि कोन कोन तरुआ तू खेबही तिलकोल के थे तलबाहे दिया आ कहलिया वापस कखन एबहा एकरा दतमनि के फेक ने दतमनि के फेक ने ई दू घंटा से कुछ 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 कऽ रहल छै तऽ दिव्या दिव्या तिव्या करबै तब ने कुल्ला आत्मन करबै तब ने अरे तोरा एक दिन बांस कटा कऽ हरत के आ बीच बांस के फाड़ि तेहन कऽ जिबिया करा देबो तेहन कऽ जिबिया करा देबो कि भरि जिंदगी ने जी रहतो ने सार जिबिया करबे चल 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 की करहा चाचा हो? कहलियो कते बाजि गेल हेतै बौआ रे थले गाल बदे होते 11:30 बजि गेलै आ कोनो था पता देखै छै छाड़ा के हाँ, कहाँ चलि गेल नहि चलि गेल से नहि जानि बुझक तऽ बुझक तऽ ई आखिरी में हमरा ई पेटी में से दूरबीन निकाले पड़ल है छाड़ा के देखे दुआरे हाँ से कतौ छाड़ा दूरबीन में नजर एतै तऽ ओकरा जेबै पकड़ि के लेबै आ खाना खुएबै आ से देखो हाँ, हम सोचै छलियै कि छौड़ा गेल हेतै बैट बॉल खेलै लए जतऽ बैट बॉल खेलै ओतौ गेलहुँ छौड़ा सब कहलकै आइ बैट बॉल कहाँ खेलै लए एलियै ठंडा तेते गई से बुझक आब हम एकरा कतऽ खोजियै एक बेर आओर दूरबीन लगा के देखै छियै देखै छियै आइ ई कथी देखा गेलै हमरा फेर से देखै छियै कहीं लेंस तऽ नहि गड़बड़ा गेलै देखियै कते ठंडा लगे ई ठंडा में मन नहि करैत रहैया नहाइके आइ आरो तोरी के ई तऽ बमा वाली नहा रहल छै कल पर बुझक यानी कि लेंस ठीके छै ठीके छै कनि देखिए एक बेर आओ हाय हिनका लाज शरम होइ छनि कि नहि होइ छनि आइ ए, बुझक बुझक देख लेलकै बमापुर वाली हमरा देखैत बेटी पुतहु अंगना में नहा रहल छै आ दूरबीन लगा के जे देख रहल छथिन हम तऽ कहै छनि बेटा के जे 28 तारीख के बियाह करथिन ओहिसँ पहिले अपने बियाह कऽ लेथिन जा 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 केहन बात कहै छियै बमापुर वाली अहाँ अरे आइ लेंस में तऽ छाड़ा के हम खोजै छलियै लेकिन अचानक एहि लेंस में यहाँ देखा गेलियै तऽ दाइ केहन बुढ़बा है आइ अंगना में मौगी मेहर नहाय है आ दूरबीन लगा के देखै है जे मौगी। एहि छौड़ा के खोजै के चलते लोक से हमरा गंजन होय पड़ैया बात कहीं सुनै पड़ैया आइ बुझक तऽ आइ छौड़ा नहि निकलतै घर से आ नहि ओकरा हम दूरबीन लऽ के खोजतहुँ ओतऽ नहि दूरबीन लऽ के खोजतहुँ कतऽ चलि जाइए नहि चलि जाइए से नहि जानि अरे तोर बहिन बुझक बुझक तामस पीत में आइ तऽ हम गिरे पड़ितहुँ गिरे पड़ितहुँ आइ अरे भाई ई छौड़ा गेलै तऽ गेलै कतऽ रे देखू हम अहाँके कहने छलहुँ ने जे हम अहाँके बियाह करा देब आ जेनाहिते कहलहुँ तेनाहिते अहाँके बियाह करा देलहुँ आँय बात रहि गेलै लड़काके लड़का देखलियै कतबो छटपटा कऽ रहि गेलै जे हम बियाह नहि करब नहि करब लेकिन दुइए हाथ जहन लगलै तऽ केलकै कि नहि केलकै आँय? हँ हँ लागत दियौ लागत दियौ लागि रहल बचा दियौ ने बाबू मारि रहल छै ओना कथी लए घबराइ छी एकरा दसो फटा लागत लागत दियौ यौ बचा लेब ने मरि जेतै अरे ई जे छै से ई बहुत खचर पानी कऽ रहलै हन एकरा लागत दियौ मारि ओना मारते ने तऽ मरि जेतै तऽ फिर केना हम रहबै सही बात ठंडी छै ओना में मरि जेतै ए बाबूजी छोड़ि देथुन बाबू बाबू साल सत्ता तोरा जीत ने होता कहलियै स्थिर सखी तू छी कम नहि यौ पाहुन कम नहि ओ पाहुन एम्हर आउ कम नहि छै ज्यादा मारलखिन कि मुंह कान फोड़ि देलखिन जेना एकरा? जेना अपने कहलियै तहिना मारलियै अरे पूरा मुंह कान फोड़ि देलियै कहै छी अपने जेना जेना कहलियै तेना तेना मारलियै हैं अरे बेसी कहाँ मारलियै बीस पच्चीसे फट्टा तऽ मारलियै बीस पच्चीसे फट्टा बीस पच्चीस फटा हँ अरे केहन केहन पहलवान एहि ठंडी में 10 फटा में तो अनेरो जे छै से मुंह बाबि देतै एकरा देह में तऽ अनेरो दम नहि छै हैं बीस पच्चीस फटा मारि देलियै बुझक हो ये माथा ताथा पर नहि ने मारलियै हँ ना ना माथा पर कहाँ मारलियै मुँह केलियै उतर आ पूरब के लिए चुतर आ दे लाठी दे लाठी दे लाठी पछुआर में। हाँ, धर से नीचे ने। हाँ, धर से नीचे, धर से चलू, जे नीचे। छै से आ मारा पीटी नहि करऽ के छै। भऽ गेलै, एकरा जे मारलियै पिटलियै डरेलियै धमकेलियै, आब एकरा दिल में डर बैस गेलै, आब ई कोनो गलती नहि करतै। हाँ, आ ओ कागज पर जे कहने छलियै औंठा लगबै लए, ओ करबेलियै से पांचो औंठी के औंठा लऽ लेने भऽ छियै। गेली। आब कागज पकिया भऽ गेलै ने। हाँ, हाँ, हाँ। एकर बापो किछु नहि कऽ सकै, एकर बापे के डर से होइया। कहि देलियै। एकर बाप बड़ा खचर छै चूना लाल, ताहि दुआरे ई काम जे करा लेलहुँ, कागज पर मे जे औंठा दिया देलहुँ एकरासँ, तऽ ई बढ़िआँ काम केलहुँ। आ डराइयो देलियै है ना। हाँ। आ कि हमरा बेटी के अगर दुख तकलीफ जीवन में कहियो देब तऽ अहूँ के हाथ पैर तोड़ि देब, अहाँ बापो के जे छै ने हाथ पैर तोड़ि देब। बस भऽ गेलै। आब कुटुम्ब छै, रिश्ता जोड़लियै हन, एते डरेनाइ धमकेनाइ छलै हन, भऽ गेलै। आब जे विध छलै, आब एकरा खान पियन के व्यवस्था करबाथुन, करबाथुन। हम लड़का के केनाहितो के समझाबै छी, आब बहलाबऽ फुसलाबऽ पड़तै खान एकरा। पियन के? खान पियन के व्यवस्था कराथुन। बौआ, एम्हर, एम्हर। कथी कहै छै? कहलियौ कि हुनका भोजन करा दे। बाबू हो, ततका खाना पीना तऽ कुछो बनबे नहि कले, बसिए भात तरकारी छल। अरे जे छै बसिया छै तसिया से दही ने खाइ लए। ठीक है। मारलियै है ना। ताल ताल ताम तोला ताते हम कतौ नहीं घूमे ला देबो। आब तोरा हम कतौ लए ने जेबो घुमबै लए, तू कथी लए जेबही? जे काम छलै ओ तऽ काम भऽ गेलै। उ ताल बुलवा बद माल मालक तू तल पे अब अहाँ गइयो नहीं हो देबले। चुतर पर मारलको। गरम पानि कऽ कऽ बौआ रे, आ ओहिमे हरदि मिला कऽ आ नून मिला कऽ आ ढेपा बना कऽ सेकी है, पिछवाड़ा एकदम ठीक भऽ जेतौ तोहर। की करबी, तोरा कहै छलियौ हन कि सिन्दूर दही लड़की के, सिन्दूर दही, तऽ नहि देबै सिन्दूर, 5 लाख तिलक लेब। तऽ ई ये चारि थोपी में सिन्दूर दऽ देलही ने। हलुआ तादी डोल देबती तो कैल जाते तू कला भतीजा तल हमरा थातुल वाला मान डालो तो आ ता तारा बाप हलुआ मान डालो तो तू काय हो गेले हमर? माने दान तऽ भऽ रहल छौ, कुमार अनलियो, बियाह करा के लऽ जा रहल छियो। सार तोरा तते ने मारलक कि काँची निकलि गेलो। नहि रे, देख तऽ, सार के पूरा काँची निकलि गेलै, पूरा काँची निकलि गेलै, देखै छह एते मार के। चुप चुप। तोरा कहै छलियै हन बौआ रे, जे जेना जेना ससुर कहै छौ सिन्दूर दै लए, सिन्दूर दऽ दही। मंदिर में जेना जेना कहै छौ केने चल विध में, तऽ विध में भागै छली, बोमिया के भागै छली, आ चारि टोपी में सार सब बियाह भऽ गेलौ सम्पन्न। आहा, लाउ खाना दियौ बौआ रौ। एहि गाँव के विध छै, बकरा काटऽ से पहिले ने ओकरा चाउर आ छत सब देल जाइ छै, बुझलक? ताहिके बाद काटल जाइ छै। बोलो तोली बहन, यदि हमरा कत्ते ही तो हे अरे तो- हम नहीं लो। अरे रुक ने। हम नहीं लो। फटा फेर फेर घर लऽ जेतौ, बान्हि देतौ आ फेर मारतौ। आ मौसा ठाढ़ छौ उएह। चल तऽ चल, मार हाथ धो, हाथ धो, मार हाथ धो। फेर कन्नी एक थोपी मारबो तऽ सार सीधा नीचा हेबे, कना देबो तोरा हम। इमहर कोने लए जाइ छै? एरा उतार। पूरा हेग मुद कऽ इम्हर खरिहान कऽ देलक ओतऽ। चल खो, खाइ खाइ खाइ। बैस ने, बैसू बैसू बैसू। हाँ, चू नहीं ठीक सार, खेबही खेबही, इएह सबटा केस नोच लेबो। चल खो। माते ही तनी। खोन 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 खोन। माते यार। एकरा सब मिला कऽ खो, महकै है गमकै है, सबटा खो। अब जान वाला दे बतिया ततिया आई तो दे वाले माते ही। कथी तऽ कहै छै, सैं के खुआउ ने, सैं के खुआउ ने, सैं के खुआउ ने। की कहलियै विदाई एकरा रोकऽ के नहि छै, विदाई चटे करा दै के छै। अखने? अखने तुरंत खुआ का तुरंत विदा, बुझल कि ने? माहौल खराब छै, ताहि दुआरे एकर बापो खोजैत हेतै। आ दोसर बात, एकर जे विदाई हेतै, ओहि विदाईमे हिनका नहि जाइके छनि ओहि गाँव, कियाकि ई लड़का जेतै तऽ अपना बापके सबटा बात कहि देतै जे ओतऽ जाकऽ सासुरमे हमरा ससुर मारलक, आ ई खुंदस निकालै लेल एहि लड़काके बाप हिनका जरूर मारतन। ई नहि होय कि 25 लाठी ई मारलखिन आ 50 लाठी ऊ मारतन आ बानरके बोंग जकाँ हिनकर गाँव फुला देतन। एहि दुआरे लड़का लड़कीके रिक्शा पर बैसा देबै, आ रिक्शा पर मे बैसा कऽ आ रिक्शा वाला के समझा देबै, एकरा घर पर उतारि देतै गऽ, बुझलखिन? रिक्स नहि लैके छै, रिस्क नहि लैके छै। जाउ जाउ, तऽ आजाद भऽ गेलै। जाउ, खाउ खाउ, भऽ गेलै भऽ गेलै। साली जी, इम्हर आउ, इम्हर आउ। ई बैस कऽ 2 मिनट में एकरा कॉलर पकड़ कऽ जल्दी से खुआ के एतऽ से रवाना करथिन। खेबो ई करथिन मिचरा तखन मिचरा ने। नहि खेतै तऽ मारथुन चाटा, हम कात भऽ जाइ छियै। इम्हर आउ, इम्हर आउ अहाँ, इम्हर इम्हर आउ, जाउ, इम्हर आउ, इम्हर आउ। कहलहुँ जेनाहिते हम अहाँके कहलहुँ जे बियाह करा देब, तेनाहिते करा देलहुँ कि नहि करा देलहुँ? जे जे शादी बियाह तऽ भऽ गेलै, मगर ई बच्चा वाला बात ओहि लड़का के कहबै? पागल छी अहाँ? ई बच्चा वाला बात ओहि लड़का के कखनो नहि कहै के छै, कियाकि ओहि लड़का के अगर पता लागि जेतै कि अहाँके पेट में धिया पुता छै हमर, तऽ ओ अहाँके तुरंत मूड़ी पकड़ि कऽ भगा देत। ई बात छुपा कऽ रखै के छै जब तक बच्चा नहि भऽ जाय। ई बात के मोने में मोन राखू, मोने मोन राखू। सिर्फ अहाँ बुझबै, हम बुझबै, तेसर केकरो नहि बुझबाक चाही। अहाँ पर हमरा भरोसा नहि है, अहाँ कहियो तऽ बाबू क्रिया, ई बात हम केकरो नहि कहबै। बाबू क्रिया, केकरो नहि कहबै ई बात। दाल मल मल के तब तब भात हमरा कुआ देलक, आ दाल में हमरा भात नहीं तुआई तेल। जीजाजी। साली जी, साली जी, फोन फोन करैत रहो। ठीक है जीजाजी। फोन करैत रहो। अले तोली बहनी। हमर धोल वाली ते तता तिया दला मिल रहल ते। बाबूजी, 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 तता। भतीजा। हमर बहुत भइल पाता ते तिया तू पसल नहीं छल हा। कहलियो तोरा कन्या के आशीर्वाद दै छलियै, आशीर्वाद दै छलियै। कहलियो कि तोहर दुनू के जोड़ी जे छै से एनाहिते हरदम रहो, एनाहिते जुड़ल हो। टकरा गेलही? नहीं। टकरा गेलियै? चोट लागि गेलै। एनाहिते तोरा दुनू के टक्कर होइत रहतौ आ सर बीच में हम जे छै से मकर बनि कऽ तोहर सबके राशि में बैसल रहबो। किछु कहल हाथी? खेला तऽ जो ने, खेला तऽ जो ने, मुँह में नहि छै। किछु कहलही की? की भेल? किछु भेल बाबू? कल्याण बाबूजी, आब एकरा सबके विदाई जैसे समारोह करथिन आ विदा कऽ कऽ घर भेजथिन। जो जो, दुनू उम्हर जो। चल आओ। आहा, जान बचल, हे भगवान। कहाँ गेलै मोरा बेटा? आ बेटा नाही मिलै छै हो, आई तीना दीना समरा बेटा आला पाता भाई गेलै ना हो मोरा सहोदरा। सहोदरा बेटा हमर कहाँ चलि गेल, नहि चलि गेल से नहि जाय। कहलियनि कक्का। आइ 3 दिन भऽ गेल हे बेटा के। बेटा के लापता था पता लगलन कत्ता छान? कहाँ कोनो था पता लागै छै ये। ये कतऽ चलि गेल हमर बेटा? 3 दिन भऽ गेल आइ घर से लापता भेल है, लेकिन देखियौ ने एखन तक नहि एलै ये। गे दैया, गे दैया, ये चिंता भऽ रहल ये, ये दर्द दुनिया में एगो बेटा छल, ओकरा लेल कते सपना देखै छलहुँ ये। से तऽ सहिए कहै छथिन आँय? आ से कहाँ चलि गेलन हिनकर बेटा से कहथिन तऽ बेचारा रहै छलै तऽ पूरा टोल पर हरहराइले रहै छलै। एनी टाइम हमरा घर पर जेते रहिए, ये भौजी ई चीज बना दिया, ये भौजी ई चीज खाय के मन करै है। आ 3 दिन से नहीं है से पूरा टोल सुन लागै है। कतऽ गेलै, नहीं गेलै, कोनो था हमर पता नहीं लागि रहल है। बेटा नहीं कानत, नहीं कानत ना, कानते कानते आँखि फुलि जेतन। नहीं कानत। की करू ये? कोनो नहि तऽ हम की करू ये, की करू? नहि छै हमर बेटा कोन हाल में या नहीं या से नहीं हम जाने। बुझै छियै, की बुझै बताबू छियै। ममापुर वाली, राति में सपना देखलहुँ कि घर आई ही ही आइए। घर ही जाइ। अहाँ अब तऽ हमरा डर होइए कि घोड़ा ही अयला से शुभ होइ छै कि अशुभ होइ छै। ओ तऽ पंडीजी से हमरा पूछे पड़त। बाबू, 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 बाबू। बौआ रे, बेटा रे, बेटा रे, बेटा रे, बेटा रे, कतऽ चलि गेल छलै रे हमरा छोड़ि के रे? बाबू रे, तोर दुनिया में एकलौता हमर बेटा छ तू रे, आ तू केना बाप के छोड़ के चलि गेल छलै रे? अब बेटा चल रे, तोरा चिंता में हम नहीं खाइ छलहुँ, नहीं पियै छलहुँ, हर हमेशा तोरे चिंता करै छलहुँ रे। रे बेटा रे, बेटा। नहीं कानत ना तऽ बेटा चलि एलन तऽ झूठो के किया कानै छथिन? बौआ, बौआ, ई सब की हम देख रहल छौ? माला तोरा गर्दन में, माथा पर पाग, आ, कुर्ता धोती, ई सब की देख रहल छौ? ई सब के तोरा दऽ देलको माथ पे? की कहिया बाबू, उ चचा नहीं अकल। के? उ चचा। रे, चचा तऽ मारि है कन गाँव में। हाँ, के नाम बतेबी तब ने बुझबै। अरे देखला तू 500 रुपया देन चला कली अति दाती प्रमाण पत्र बनवे खातिर। अच्छा। देखला अखन तक तू खोदे था छे फलो था चचा। तोरा मिलल छलौ बम बम? हाँ। हाँ, मिलल छले धा। अरे तोरी के, ओकरा पकड़ के लैते ने रे। हाँ, ओकरा तऽ हम सगर दे फोड़ दैतियै हम तऽ। हाँ, 500 रुपया फरढा लऽ के आ जाति आवासीय अखन तक नहि बनेलक, ठकि लेलक हमरा से। ती तो ये तोला लस्ता पे आवे ते लिए दतमन काट के। हाँ। तो उ हमला भरते आलू डाल रहल छले छोचलाल। हाँ। हाँ, तो हमला कहल के की बउआ मन नलुआ तत्ता जाइत है तल हमला ताते तू थोतलायल घुमिते आबती नीक नुकुत खिएबो पिएबो आ की साल के बेटा हमला कियात ई छोली के साथे हमला बियाह करवा देलका दोल दबस्ती करवा के बियाह करा देलकौ हाँ अहिरो बा अरे जता रिश्ता तोहर लगेने छौ विशंभर बाबू के बेटी के साथे ओता केना हेतौ तो फेर रे आय, ओता की हेतै अरे तोरी बहिनी तोरा बियाह करा देलकौ जबरदस्ती हाँ, तू कहती बाबू। ना हमर बियाह लागल ये बाबू कहलिए बहुते बात लेकिन ई चाइकोकी के बाबू ना हाँ। बड मेल मारलक उल्टा लटका के मलदिल में बड मार बड मारलकौ मेल मारलक अरे तोरी के भागते भागते चाचा लग गेली ना तो चार के बेटा चाचा हाथ पकड़ के डेन उल्टा के आ कुह के कुह के कुह कुह के मारे चल कर अरे तोरी के मिल के आय, बुझकता हमर बेटा होता अकेला छेल तै का मतलब कि मार पीट के तो करवा जोर जबरदस्ती के साथ तोरा बियाह करेल कहो ओकरा साथे आय, अरे जोर जबरदस्ती के साथ बियाह हो करा देलकै त की भ गेलै लेकिन हम एहि लड़की के रखबै नहि रखबै नहि निकालि देबै हम अखन के अखन आय, बेटा तू घबरो नहीं इतबे नहीं बाबू मलदिल के बाद घर पे पहुंच लिए हाँ। कल के बिदागरी करे तो बिदागरी करे ला मना कर लिए ना हाँ। तो रूम के अंदर में लो जाके बट मारे वो पे मारलक चुत्ता लाल को देलक मारते मारते अब बस यह बात किए लगा बना बेटा तू घबरो नहीं रे तोहरी बाप चुनालाल एक एक के बदला लेते एक एक के तोरा ससुरवा से लेबै हम जनैते तोरा मारलकौ जनैते ओकरो मारबै आ उ जे फरहरा अठै फुसिया के लगलौ आ बियाह करा देलकौ ओकरो नहि छोड़बै ओकरो मारबै ओ नहि तऽ फट्ठा लऽ के गैर लाल कऽ देबै हम तऽ एक एक के बदला लेबै लेकिन एहि छौड़ी के तू बियाह कऽ के जानला हन एकरा हम नहीं रखबै अपना घर में कियाकि जोर जबरदस्ती के साथ भेलै बियाह आय छौड़ी निकल जाओ ये हमरा के नहीं रखते घर में कागज के साथ बियाह के कायल छे कागज के साथ आँय? कागज के के नहीं रखते हमरा अभी अपना बाबू के फोन करबै अभी कोर्ट कचहरी पुलिस दरोगा सब उतार देते हमरा के नहीं रखते रे बजर खस उठ, उठ, घर कहाँ घर कता घर ले सर जा वही कत्ता ही कर वही कता है हाँ। तो चल ना चल ना चल सुना बाबू तो बाबू अरे हाँ, बाबू। सुन त ई की कहि रहलो रे बाबू तो- कागज के साथ बियाह केलही हाँ बाबू तो ही कह जाकर ओहि कागज पर औंठो सब देलही साइनो केलही हाँ साइन करवा लेल के जोल जबरदस्ती नहीं कोले चलिए तो मारे चले पीछे से रोड ढिपा ढिपाते गोल में कल के तान कर तान कर तो खो दिलिए दाई दाई चल ना बतिया ले ले बाप सठे ना घर कहाँ चल ना घर अरे तोरी के मामापुर वाली की कहै छथिन हमरा बुझाया लड़की खुनिया खानदान के है ये हाँ से तऽ आँय, देखे में लगै छै देखलियै बियाह कऽ के एलै आ केना तेबर में बजलै हमरा से आँय, तेबर में बजलै कनि जाके देखियौ देखियौ अंगना में छूटल बचल खुचल है कनि विध व्यवहार कनि कऽ दियौ बन जाके अच्छा ठीक छै जाओ। जाइ छियनि देखे ला जाओ लेकिन ये ठकरबा ठकरबा तोरा छोड़बौ नहीं फरडहा तोरा छोड़बौ नहीं एक एक के बदला लेबौ जनैते हमरा बेटा के ठकि फुसला के लगला ससुराल आ तू अपना साइड से बियाह करा देले तनैते हम तोरा छोड़बौ नहीं मंगरुआ यौ मंगरुआ बौआ गे माय गे माय कतऽ गेलियै बौआ यौ यौ अखन कनि मनि विध व्यवहार बाकी ये निकलू ने अहाँके बाबू कहलक हँ, जाउ कनिया कऽ देबै जे विध बचल छै से यौ बौआ कनिया यै कनिया गे दाय गे दाय बुझौ तऽ दुनू गुमजी मार के सुति रहलै हँ आँय हम कथी विध व्यवहार कऽ दियै बाहर निकलतै तब ने विध व्यवहार कऽ देबै आ कहलखिन काका जा कनिया कऽ दियौ विध व्यवहार हम अङ्गनामे रहि के कथी करब अकेले जाइ छी हमहूँ झूठोके हम अङ्गनामे की करू आँय की भेलै कनिया की बोलतन बस सुति रहलन दुनू सुति रहलै हाँ पुतहु है हिनकर बेटो गेटे नहि खोलै छन बुझियौ आँय? आ ये कनिया हमरा तऽ मन घबरा रहल यऽ एहि बात के कथी ला मन घबराइ छन विश्वम्भर बाबू के बचिया के साथे हम अपना बेटा के रिश्ता जे तय केने छलियै अब उ जे सुनथुन कि एहि तरह के बात तब हम की जवाब देबै ये आँय? सएह तऽ बात है आब तऽ हिनकर बेटा बियाह कऽ लेलकन पुतहु के घर में आनि के धऽ देलकन। आब जे भगैथिन आ कागज पत्तर के साथ आयल छल हिनकर पुतहु, आ कोनो तरह के जे बात होतनि तऽ उल्टे केस कऽ देतन लड़की वाला, तऽ सारी जिंदगी केस लड़ैत रहथिन। हम तऽ कहै छियनि जाथिन विशंबर बाबू के कहथिन कि हमरा बेटा के एगो किडनी फेल भऽ गेलै। किडनी फेल भऽ गेलै? हाँ। हाय हाय, केहन बात करै छी? हाय, आ ये हमर बेटा कते सुंदर या, हाय, आ ओकरा केना किडनी हम फेल कऽ दिए? तऽ झूठ फसक कर नहीं बाजथिन, आ ओकरा जे सच्चाई बात कहि देथिन कि हमर बेटा बियाह कऽ लेलक हँ, तऽ आरो ऊपर से दोसर केस भऽ जेतऽ। ओ से बात है। कहथिन जाके कि हमर बेटा के किडनी फेल भऽ गेलै हँ आ एम एस में भर्ती भऽ गेलै हँ। ठीक छै, ठीक छै, जब एहन सन बात छै तऽ हम अखनी के अखनी जाइ छी विश्वम्भर बाबूके ओतऽ आ ई बात कहबै कि हमर बेटाके किडनी फेल भऽ गेलै, रिश्ता कैंसिल करू। 3 महीना बेटीके बियाहके भऽ गेल, आँय, आ एको बेर भेँट करै लए नहि गेलियै। हँ, रातिके सुतै छियै तऽ तरह तरहके मोन घबराइत रहैए, मोन घबराइत रहैए। तऽ कहलियै जाइ छी बेटियोसँ भेँट कऽ लेबै, कनि घर दुआर सेहो देख लेबै आ एक रत्ती समैधसँ सेहो भेँट कऽ लेबै। समैधोके नहि देखने छियै। अरे आयल गेल रहबै तकरा बाद ने सम्बन्ध आगू बढ़तै। आ बड़का जमाए कहलखिन जे बाबूजी फोन नहि करबै, फोनोसँ बात तात नहि करबै, ताहि लऽ कऽ फोनोसँ बात तात नहि करै छियै। हँ, तऽ जाइ छियै एक रत्ती भेँट घाट कऽ लेबै, किछु सनेस लऽ लेलियै यए। सवेरे सकाल चावल बीछ के धऽ दै छी, नहि तऽ जखन खाना बनाबै छी तखन बीछै छी तऽ खानामे लेट भऽ जाइ है। जल्दी जल्दी बीछ लै छी सवेरे सकाल। बमापुर वाली हाय कनिया, बमापुर वाली। काका। हाँ, तोरे नाम गेलिया हन। आबत न, बैसत। हाँ। बैसब नहि, बैसब नहि, एगो काज से एलिया हन। कोन काज से? कहलिया की कनिया? कथी ने? कहै नहि छै, कहलिया। हाँ। देखहक हमरा बेटाके तऽ अखन बेसी दिन बियाहोके नहि भेलै, 3 महीना बियाहके भेलै। हाँ, 3 महीना भेलै। की बात छल से? हमरा पुतोहके देखै छियै, हम्म पेट नहि जेना चढ़ि जाइ हँ आ हाँ। फूलि जाइ हँ पेट। अच्छा। तेनाहिते देखै छियै फूलल पेट। फूलल पेट? धियो पुता जे पेटमे रहतै हँ तऽ 3 महीनामे केना एतेटा पेट भऽ जेतै? अहाँके घर पर कनि जाके पूछक ने हमरा पुतोहु से। ई चिंता नहि करथुन, हम तऽ जड़ि तक जाके सब बात पूछि लेबै। कहलो कनिया, एगो बात पूछू? कथी कहै छथिन, पूछथिन ने। कहली कि अखन तऽ अहाँके 3 महीना शादीके भेल यऽ, आँय, पेट बहुते बड़का बुझा रहल है। ऐसे खा पी लै छै ने ताहि पर एना हो जाइ है के। ओ खा पी लै छै तऽ पेट लागि जाइ है? हाँ। ओ हमरा नहि पता छलै। असिया बसिया खा लेलू की? हाँ, कोनो चीज रहै छै ने घरमे तऽ खा पी लै छै ताहि पर एना होइत रहै। देखा कनिया, हमरा से कोनो बात नहि छुपाबा। अरे बड़की दियादनी लगबो तू नहि छलहु तऽ कक्का हमरा पुतहुए से बढ़ि के माने छलखिन हँ। कोनो चीज जे कक्का के होय तऽ दौड़ल आबै छलियै हँ, बुझला? हमरा से कोनो बात नहि छुपाबा। एक हिसाब से समझू कि हम तोर दोस्तनिए छियो। अगर कोनो दिल में तोरा बात ह तऽ हमरा खोल के कह, हम केकरो लग नहि कोनो बात बजबै। अरे हम दोसर नहीं थोड़ी न छी कि एने के बात एने, एने के बात एने करब। जे जाय के तऽ जीजाजी तऽ हमरा कहने छलखिन हँ जे बच्चा वाला बात केकरो नहि कहेला, आ कहबै तऽ अहाँके बाबू मरि जायत। तऽ की करियै, केना करियै? कहि दियै, कहि दै छियै। कनिया, कथी सोचै छियै? कहली कि हाँ, अहाँके जे हम कोनो बात कहब तऽ अहाँ केकरो नहि ने कहबै? देखी, हम कथी ला केकरो कहबै? हमरा कोन जरूरी है? हम ओहन दुगली कुटनी वाला काज करै छी? अहाँ कहू ने, अरे कोन बात है? सुनू ने। हाँ। पहिले अहाँ हमरा लगा के क्रिया खाब जे अहाँ केकरो नहि कहबै। अच्छा लो, अहाँके शपथ नहि कहब। कहली कि हाँ, हमर ई बच्चा नहि कुमारे के छै। कुमारे से बच्चा या? अरे बाप रे बाप, बुझक बुझक, हमरा बेटाके तऽ गर्दनमे छुरी पड़ि गेल। ई कुमारे से ढीर पेट लऽ गेल मौगी। आय कनि और सुन। कनिया, केकर वाला धिया पुता यो? हमरा नाम बताउ न, हम केकरो लग नहि बाजब। ये हाँ। ये दीदी हमरा डर लगैया कहे अरे अहाँ कहि कोइला ककरो कहि डराइ देबै छै तऽ। कोइला हम केकरो कहबै कहली। नाम बताउ ने केकर वाला छै कहली कि हाँ हमर जीजाजी वाला छै बुझक बुझक आय, सुआइत कहिए कि हमरा बेटा के ठै पुसिया के किया एकरा साथे बियाह करा देलक जब तक लड़की में प्यार नहीं चले तब तक केना करा देते ककरो पकड़ धकड़ के आय, हे भगवान मान तुली बे बाबू अरे तू किया कानै था नाना मर गेलै की सरदुआ नाना मरि गेलै नाना मरि गेलै रे कपर जरुआ हर सांग बदकुल कहाँ के आय, रे जे लड़की से तू बियाह केलिए हन हाँ ओ लड़की के पेट में बच्चा छै बच्चा छै हाँ हमले वाला बच्चा न छै हैं एमे छोटे वाला की बात है खुशी के बात है तू दाना बनवा हम बाबा मुंह के बोलबे मारत मारत सोझे हम मुँह हई बात तू छनकल था बाबू ठीक केलको इएह करनी पर ठीक केलको तोरा मारि पीट के भने बियाह करा देलको ढेरी पेटी से आँय, तोरा नहीं पता छौ की कुमारे से पेट में बच्चा छै हैं हाँ तू ओहो मारि- जीजा वाला हेलो तोली बही हमर छालू वाला बच्चा है पेट में मोगिया के हल्ला नहीं कर हल्ला नहीं कर तोहर दिया सब सुन जेतौ तऽ लोक सब हंसतौ दुसतौ बाबू ताहि दुआरे सर दूर रह। करेजा पर पत्थर रख के भरोसा कर बच्चे खिगले वाला पापा पापा हमरा के तो नीक नहीं लगते हमरा पहुँच तऽ गेल छियै आब घर कोन छै कोइ भेटतै तखन ने हम पुछियै किनकासँ पुछियै यौ सरकार के छी के छी अपने कहलहुँ अपने के छियै हम हाँ चूनालाल जी के घर इएह छै हाँ इएह छै चूनालाल जी के घर देखली इएह ये नहीं आउ हाँ इएह छियै चूनालाल जी के घर इएह घर छै हम ही भेलियै चूनालाल अहाँके आ हमर घर ई भेल अपने चूनालाल जी छै हाँ, अपने के अहाँ छियै। समझ नमस्कार नमस्कार समझ नमस्कार यानी कि ओहि लड़की के बाप कहीं इएह तऽ नहि छै समझ हमरा कहलिए अरे तऽ अपने के बचबा से ने हम अपना बेटी के बियाह केने छियै आय अरे सला यानी कि इएह सब मिल के हमरा बेटा के मारलक हन अखनते छै मौका एकरो मारे के की हाल चाल कुशल छियै हाँ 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 कुशल छियै कुशल छियै आओर सब कहियौ आ ठीके छै ठीके छै आबू ने आबू ने इएह अङ्गना भेलै हाँ हाँ इएह अङ्गना भेलै बड़ चिकन घर दुआर अछि अहाँके बैसू बैसू ना बैसू ना यौ अच्छा, हे देखियौ। बैसू ना बैसै छियौ हाँ हाँ बैसू समझ लेकिन अहाँ बड़ मजकिया छियै हमरा अहाँके जोड़ी बड़ जमतै आ कहलहुँ जे हमर बेटी कतऽ छै बेटी जमा आ बेटी जमा हाँ घरे में या घरे घरे में हाँ कने बजा दियौ बजा दियौ अहाँ बजैयौ ने अपने से आवाज बौआ मिल जते मिले के या भरि मन मिले गे के बौआ बाबू एलो बाबू की हाल चाल ठीक ठाक ने बेटा हाँ बाबू हम ठीक छै तू ठीक छै ना हमहूँ ठीक छी मोन बड्ड घबराइ छल बड्ड घबराइ छल हमरा हँ तऽ कहलियै कि जाइ छी एक बेर भेँट घाट कऽ लेबै पाहुनोसँ भेँट कऽ लेबै हँ आ समैधसँ सेहो लेकिन एकटा बात छै एखन तोहर समैध बड़ा मजकिया छथुन बाबू बेटा ये थाल के बुलवा हाँ जे हमरा बदमैल मललका छल घोल के अंदर लो जाके इएह सलाह हो ना हाँ। जे बांध के तोरा मारने छलो अनगिनती छटका मललका छल चुटकल पे बाबू अनगिनती आ, कोई गिनती नहीं। गिनती नहीं केने छली नहीं ओनाहिते देखी आब ओकरा हम लिए का ओकरा बेटी के सामने नहीं जनैते तोरा कात में लऽ जाके मारलक ओ हाँ तनैते एकरो कात में पोल्हा के लऽ जाइ छियै सरिया दीपा के गान में घुसारि देबै सार के पतिया बाबू एक डर लागत या बाबूजी आ खूब आनंद रहू खूब आनंद कहलियै रहू। समय हाँ हाँ मिल लेलहुँ बेटी से हाँ मिल तऽ चलू ने तऽ चाय पानी सुनू ने कनि एक एक रति गप कर नहीं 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 गप हेबे करतै बाबूजी। यारे आइ राति चल भरि चलू ना बाबूजी गाँव घुमाए आबै थी चलू ना बाबू एने आबन एने आबन अच्छा आप कहले बाबू नहीं कतौ जाओ घूमे फिरे किया हाँ वैसे माहौल गरम है अभी गई जे तू जे सोचै छी ने से सब नहि छै आब ओ सब बात बिसरि जो देखली नहि समझ के तोहर ससुर जे छौ बड मजकिया छौ, बड़ मजकिया छौ। हमर हुनकर जोड़ी खूब जमतै। चल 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 चल, जोड़िए के जमबै के छै अखन। बौआ, हाँ, तू बाबू। घरे पर रही। हाँ, हाँ, जाओ हम कनी, सब जाओ आबै छी। जाओ जाओ चल चल जाओ। और सब कहियौ के कनी समय। खातेदारी करै छियै हमर समय। हाँ, लेकिन जे बात है, हमरा से हटि के अहाँ बड़ा लंबा छी। ए तऽ छोट मोट मे रहू। बैठ जाओ कन्हा पर कनी। ए सब बैठ जाओ, बैठ जाओ। चलू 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 कोनो चलू। दिक्कत नहि छै। अरे एक बाप रे बाप, एकटा बात बुझै छै एक समय? समझ दोसर समझ के कन्हा पर बैठा के घूमे तऽ कते नीक लगतै। हाँ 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 हाँ, हमहूँ मोने मन सोचै छलहुँ। हाँ, छोड़ दिए, छोड़ दिए। अरे बाप रे बाप, गए बा, गए बा, गए। अरे बाप रे बाप। कहली, हमर बाबू कहै छल, अहाँके जे पेट में धिया पुता है ओ अहाँके जीजा वाला है की? हाँ। हेलो तिलकी। केता केता, ई त हमर बाबू के आवाज है। आय, हमरा बुझा हमर ससुर हरा बाबू के मारे पीटे न त है। हमरा जाके देखे के होती, उता पर देखे के होती बाबू। समझ छोड़ के अड्डी बैठिए यो। अरे अरे किया बाप रे बाप। ए, सरिया घिपा के सोझे हे हे। आ! कुत्ता कमीना पर चला। तू हमरा बेटा के एने के मारे छला। अरे बाप रे बाप। हमरा बाबू के छोड़ दिया। बाबूजी, मार। हमरा बाबू के छोड़। गोड़ पकड़ै छियै। बदला ये ये समय। फ्रंटगिरी से हमरा बेटा के बियाह करे लखन, फ्रंटगिरी से। भाई, ई हमरा बेटा के मारि पीट के मुंह कान देलक फुला, गाइन के सोझे छोड़ दू दिया दाल ना। फाड़ि देने छै। बाबूजी, हरा बाबू के छोड़ देते ना। छोड़ब नहीं। ये सब बाबूजी, छोड़ देते। बाप को दिया जब हमरा। बेटी के ढीर पेट छै तब अहाँ हमरा बेटा से किया मारि पीट के बियाह करेलो, किया करेलो? ए ए बाप बाप बाप। बाजब कि नहि? जहिना हमरा बेटा के मारलू तहिना मारब अखन, आ एखन हम मारब। जिंदा दलावा एकला जिंदा। जब पेट में बेटी के धिया पुता छल तब किया हमरा बेटा के कपार में सटलहुँ? पेट में धिया पुता? हाँ। यो की बजै छी सब, की बजै छी अहाँ? हाय, हम नहि बजै छी। हे, उठ के देखियौ, देखियौ, आँखि में टेटर बान्हल यऽ, देखियौ। अतः देखियौ। अतः अहाँ तऽ दादा बने वाला है बेटा। ले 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 ले। 3 महीना में दादा बनतै, 3 महीना में। आय, 3 महीना? 3 महीना में पता हो चले है। ई 7 महीना के धिया पुता लगे बियाह के है। भेलै 3 महीना, आय, आ जेना लागै छै 6-7 महीना के धिया पुता पेट में छै। कै महीना के है ई? 6 महीना के। 6 महीना के आब कहियौ। गे गे। पूछियौ छह बाप तक। समय ठीके कहै छथिन। बाबू, ई सब ठीके कहै छथिन। बात ऐसा नहीं कि जब हम कुमार में दीदी गांव जाय छलियै ना, दादी जीजा जरे कतौ घूमे फिरे जाय छलियै, आ घूमते फिरते जी बाप रे सुनलियै? बाप। सुनलियै हाँ छला बात, ई धिया पुता एकल दीदा वाला है कल। आ उहे चलते यहाँ सब हमरा बेटा से जबरदस्ती बियाह करेलौ। नहीं इहे समझ चलते। नहीं समझ, समझ हमर बात सुनू, हमरा ई सब एको रत्ती नहीं मालूम छल। नहीं मालूम सुनवाई के बैठल नहीं हमरा मालूम छल। गरीब आदमी बाबूजी। छल, गे चुप, गरीब आदमी छल। हमरा बड़का पाहुन कहलखिन कि एकटा लड़का जे छै से भेट गेलैया, एहि लड़का से हम एकर बियाह करेबै। हमहूँ लोभ में सार ओइ पहुनमा के बजाउ त फोन क के। हे चला मोबाइल हो। हाँ बाबू। ओकरा बजा। गे, फोन कर। बजा। बजा। फोन कॉल फोन बजा पहिने यहाँ के। अच्छा। स्विच ऑफ बता रहा है। स्विच ऑफ? पता हमरा ले। बुझ गेलिए, बुझ गेलिए। यानी कि ओकरा ओ पता चलि फरडा गेल होतै। कतऽ से उ फोने उठेते या कतऽ से बतियेते या कतऽ से एते। हाँ, उ एक नंबर का ठकरवा है। भरि गाँव के लोक सबके पैसा एनाहिते ठकि ठकि के रखने रहै छै आ कोनो कागज पत्तर नहि बना दै छै। हमरो पैसा ठकि लेलक। ओके। हमरो पैसा 500 रुपया ठकि लेलक जाति आवासी बनबै के नाम पर। हाँ, आ बना के एखन तक नहि देलक जाति आवासी। यो सब एहिमे नहि एकर गलती छै आ नहि एहि पाहुन के गलती छै, सबटा हमर गलती छै। बाप हम छियै ना, हमर सही गलती बात छै। कहलियै, अहें के गलती या सबटा। हमरे जन गलती बेटी के तऽ कोनो गाँव के मत किया अकेला भेजै छलियै, किया भेजै छलियै, तें ने एहि तरह के बात भेल। ककरा पर विश्वास करबै ताहि दुआरे ककरा कहै पर छी आब लऽ जाउ, लऽ जाउ, हम नहि राखब अपना घरमे। से केना? अरे कलंक के पटरी हम राखब घरमे? लोक गाँव समाज के लोक सब सुनत तऽ की कहत? हँसत दूसत। कहुना झाँपि पोति कऽ राखि लेलियौ, झाँपि पोति कऽ राखि लियौ, प्यार पकड़ै छी अहाँके। तऽ ठीक छै, अहाँ माफी मांगि रहल छी, एते गिड़गिड़ा रहल छी, तऽ हम अपना घरमे अहाँके बेटीके राखै लेल हम तैयार छी। देख लेलियै दर्शक बन्धु, एहि दुआरे कहै छै कि घरमे यदि जवान बेटी रहए तऽ ओकरा पर हमेशा नजर राखी, ओकरा पर नजर राखी जे ओ कतऽ जाइ छै, की करै छै, नहि करै छै। ओकरा अकेले गाम गमैत नहि भेजल करियौ। गाम गमैत भेजबै तऽ जे घटना हमरा बेटीके सङ्गे भेलैए से भऽ सकैए कि अहूँ सबके सङ्गे भऽ सकैए।